एना काका बिजी बुझाइ छ बेसी। हाँ, बैठ बैठ बैठ। कथी के हिसाब बारी में लागल छ? ए, दुकानदारे है तऽ कहै छी दुकान के कनिका 19 20 रहै छै। बुझाइ करोड़पति बनि जेबा 2 60 दिन में की केना? सोच तेहने रखने छ, ग्राहक सब हो ने आ अपने बिजी बुझाइ छ। अरे लक्ष्मी रहतै तऽ ऑटोमेटिक बनि के चलि अतै ग्राहक की, देखी ने तो। नहीं से बुझाइ नहीं नहीं खोल लागल ताहि दुआरे। हाँ, और की समाचार छौ? सब ठीक ठाक। अच्छा, पहिना घूमी फिरी? ए, तोरे से भेंट कर अलियो तऽ कहै छै घूमी फिरी। अच्छा, कहलियै ठीक। टाइम पास कतऽ करू, तऽ तोरा लग देख लियौ खाली, कहलियै ओहे बैठ कऽ गप सप करी। ठीके छै। कोनो दिक्कत के? नहीं नहीं, कोन दिक्कत आई रे बाप। अरे तो सब तऽ लक्ष्मी भेलै ने, जाय रहबे तै ने हमरो गप कप तप करे में दुनू काज चलैत रहत। कहै छै नाचो देखी तेलो बिकाय। तीनू काम बनल जाय, गप्पो सप्पो हेतै, दुकानो दौरी हेतै। अथी एहि साइड बैठ ने, एकटा ग्राहक सब अबै छै, कनि गप सप करब तोरा जोरे। ओ ऐसा बुझलियै। किया? बुझलियै तोरा। किया? किया कमाइ नहीं पर आ रहे? ध्यान ह। अल्लाह, बैठ गेलियै आब अही बगा, आब सुनब। तब मतलब नया हिसाब से दुकान ठीके चले। अंकल। ठीक है। अंकल। हाँ। 20 लाख से बैठू तऽ। 20 की रुपया रे वाला। बौआ, अरे टोपी तोपी पूरा उल्टा के चले छै, कतऽ घर हौ? कतऽ घर तोरा से कोन मतलब? अरे बारे पूछै छियौ तऽ कनि सभ्य से बजबे। पूछे वाला के छा? बौआ, बच के, पॉकेट मार है। आय, पॉकेट मार है? बौआ, हम मार चल 20 रुपया देले। ई दे नौआ, मैं मुझाइयो में ढोवा लऽ लेलकै। हाँ। ढोवा तू ले मढोवा। कथी रे ओ काका, तोरा दुकान में बैठनाइ हमरा बेकार बुझाइ। देख तऽ ई छोड़ा केना हमरे पर लागि गेलै। हमर 20 रुपया लावा, कह देलियो। कहै छियौ नहि हम लेलियौ तऽ। तू ले हमर 20 रुपया। कहै 20 रुपया लावा, कह देलियो। रह, मजाक केलियौ बा। सात हमर 20 रुपया ना है, उहे लेलकै काका हमर 20 तोरा रुपया। दुकान में बैठनाइयो हमरा अच्छा, बेकार। 20 रुपया पर लेवा नंबर। अरे 20 रुपया हम लेलियौ। तू ले हमर 20 रुपया। ओकरा जरे बात कर हमरा हमर जरे। 20 रुपया लावा ने, कते कहलियो 20 रुपया हमर लावा। अरे कहै छियौ जखन कते कहै छौ हमर 20 रुपया लावा। देखो, देखो काका, हमर 20 समझाबो रुपया नहि। ना है। कथी समझाती काका? तोहर 20 रुपया लेवा कथी कपार फोड़ लेबो? गौआ लऽ कऽ नहि आयल छलै ने। गौआ लऽ के माल छलियो। है, तोरा देख जरे कह देलियो हमर 20 रुपया लावा तो बढ़िया बात नहीं हो तो कह देलियो हम। तू हमरा जरे मुँह नहि लगा। कह देल, देख तो एक कपार फोड़ लेबो। 20 रुपया लावा, कह देलियो। 20 रुपया लावा, पता नहीं पहले हम 20 रुपया लावा। रुक, दै छियौ 20। 20 रुपया लावा, कह देलियो, बढ़िया बात नहीं हो। तो ये ना करतै। तो कथी? जतऽ ततऽ ईटा तीटा उठा लै छै। कथी हमर 20 रुपया हम कतौ नहि जोड़ 20 अच्छा रुपया अच्छा लावा। तोरा हम 20 रुपया दै छियौ रे, तोरा से तऽ हमरा मुँहे लगेनाइ बेकार। कथी तू भाव में ढवा कद ला, कथी मुँह लगा बेकार ढवा लावा हमर, कथी नहीं छी हम। 20 रुपया लावा हमर। अखन के देह पकड़बे। हाँ तो लावा अभी ता, अभी तो नहीं लब तो कविता लेब, उधारी नहीं रखी। या ता दै छी। अतः नहीं, हम 20 रुपया जल्दी लावा। ओ काका। कपार फोड़ देबी सीधा आए में कर। ए चुप। कथी चुप? बाजै छै काका, दऽ दऽ 20 रुपया हमही दै छियौ। तू केहन चक्कर में हमरा फंसा देला, ओ लोको बेइज्जती कऽ देता हमरा। जल्दी लावा ना 20 रुपया। कोन तू मजाक करे छ? एनो कहूँ मजाक करते? आइ दिन से नहीं कहिया काका एहन मजाक। 20 रुपया लावा जल्दी, कह देलियो। ए, दै छियौ, रुक। हमार जोर से नहीं बाज, लोग सब सुनते। कथी कहियो तू? जब पॉकेट मार तो पॉकेट मार रहा। अरे पॉकेट मार ले। अरे हंसी मजाक केलियौ बा। कथी हंसी मजाक? हमर 20 रुपया ला लेलक, कथी हंसी मजाक है? 20 रुपया हम दै छी, ले। लावा। दऽ काका, सामान दऽ दऽ सामान। ले। लावा। ले तो ले। भेलो लावा, ले, हम पॉकेट तोर मार पिता कतौ नहीं देख लिया। चुप। पॉकेट मार बजिए नहि, कहि के। चुपचाप चल जो। जा सब तर कह दे पॉकेट मारी। काका, एहन मजाक नहि करिया। तोरा दुकान में हमरा बुझाइ एनाइ बेकार भेल। आइ दिन से नहि अयबो हम तोरा दुकान में। अरे हमरा की पता आँय जे की कहै छै, ठेस लगतै पहाड़ पर आ फोड़ऽ लगतै घर के सिलौट। मजाको मजाक होइ नहि। छौड़ा देखू सब केहन छलै आ 20 रुपया लऽ के आयल छलै कि नहि लऽ के आयल छलै? आँय कहूँ, लेकिन अजीब छा। चरा के बिसा गेलै। कहलियै कथी भऽ गेलै कथी? आइ दिन से ई छाड़ा दोकान पर हमरा एबो ने करतै। तोहो बड्ड लोकके ठकै छलियै, आइ तोरो पेला पड़ि गेलौ। जो।